आशक इजोत में अहाँ के स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरैक। हे प्रभु यीशु है तारन हारा, हे प्रभु यीशु है तारन हारा। यहुन्ना के तार देलो, लाजरस के प्राण बचैलो। यहुन्ना के तार देलो, लाजरस के प्राण बचैलो। मरथा के आश पुरेलो। हमर थिकौं अहाँ बड प्यारा, हमर थिकौं अहाँ बड प्यारा। हे प्रभु यीशु हे तारन हारा, हे प्रभु यीशु हे तारन हारा। सकल निधान करुणा निधि यीशु, सकल निधान करुणा निधि यीशु। कनेक अहाँ इम्हरो नजर फेरू, कनेक अहाँ इम्हरो नजर फेरू। जँ अहाँ नहि देखब त के हमरा देखत, जँ अहाँ नहि देखब त के हमरा देखत। दुखक काल मे के हमरा सेवत, दुखक काल मे के हमरा सेवत। सत्यक बाट देख ल चलू हमरा, सत्यक बाट देख ल चलू हमरा। हे प्रभु यीशु हे तारन हारा, हे प्रभु यीशु हे तारन हारा। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। अहाँक तऽ मालूमे अछि कि हमरा सब अखन जकरिया के पोथी के अध्ययन कऽ रहलहुँ हैं। आजुक दिन हमरा लोकनि जकरिया के पोथी तक तेसर अध्याय में पहुँच गेल छी। आजुक दिन हमरा सब एहि तेसर अध्याय के 1 पद सँ लऽ कऽ 4 पद धरि देखब। आ जेना कि हमरा सब अपन अध्ययन में लागल छी, ओ विषय अछि 10टा दर्शन, जे दर्शन परमेश्वर जकरिया के देखौने रहैत। एहि बातक मन में राखब जे हमरा सब परमेश्वरक वचनक बड ऊंच चरित्रमय स्थिति सँ देखैत छी, अर्थात बड ऊंच चित्रमय प्रकोष्ठ में आनि कऽ देखैत छी। एहि 10 दर्शनक एके संगे विचार करबाक आवश्यकता अछि, किएक तऽ ई सब एके प्रकारक समादक ऊपर जोर दैत अछि। आब ई 10 दर्शन हमरा सबहक पाठ, अर्थात हमरा सबहक पाठ देबऽ चाहैत छथि, हमरा सबहक एहि बातक सिखाबऽ चाहैत छथि। एहि बातक तुलना आन दोसर कोनो भविष्यवाणी वाला प्रभाग में पवित्र पोथी के तकरो अहाँ मिला कऽ देख सकलहुँ हैं वा तकरो मिला कऽ देखल जा सकैछ। आ जेना कि प्रेरित पतरस कहैत छथि, मुदा ई जानि लिअ जे पवित्र पोथी के कोनो भविष्यवाणी अपने विचारधाराक आधार पर पूरा नहि होइत अछि। दोसर पतरसक पोथी 1 अध्याय तकर 20 पद में हमरा लोकनि एहि बातक देखैत छी। और यह तऽ बात अछि जे एहि बातक अपन विचारधाराक आधार पर नहि बतावल जा सकैछ, मुदा एहि बातक तऽ समस्त भविष्यवाणी के आधार पर देखल जा सकैछ जे अनंत कालक भविष्यवाणी के विषय में कहैत अछि। आ पुनः ओ यहोशू महायाचकक यहोवाक दूतक सन्मुख में ठाढ़ भेल हमरा सब देखौलैत, आर शैतान ओकर दहिना दिस विरोध करबाक लेल ठाढ़ छलाह। जकरयाक पोथी तकर 3 अध्याय तकर 1 पद में हमरा लोकनि एहि बातक देखै छी। ओ हमर अर्थात ओ हमरा यहोशू महायाचकक देखौलैत। एहि बातक ध्यान राखब जे ओ यहोशू नहि छलाह जे इसरायलीक धियापुताक वाचाक भूमि सँ उम्हर लऽ जाबे में अर्थात वाचाक भूमि में लऽ जाबे में सफलता प्राप्त केने छलखिन। दोसर गप में अगुवाई केने छलाह आ तकरा बाद हुनका सफलता भेटल रहनि। अर्थात ओ ई नहि छथि, यहोशू छलाह जे घुरि कऽ बेबीलोनक दासत्व सँ इसराइल में आयल छलखिन, अर्थात अपन देश में आयल छलखिन। हुनका सभक मध्य में ओ महायाचकक रूप में सेवा केने रहथि। यहोशू शब्दक अर्थ होइत अछि परमेश्वर बचाबैत छथि, और नवा नियम में ग्रीक भाषा में एहि शब्दक अनुवाद भेल अछि जीसस, अर्थात योशु के रूप में कयल गेल अछि। अहाँ याद करियौक, स्वर्गदूत हुनक होम वाला जन्मक घोषणा कऽ रहल छथि आ घोषणा करैत छथि के तऽ स्वर्गदूत कऽ रहल छथिन जे पुतक जन्म देती और अहाँ हुनक नाम यीशु राखब, किएक तो अपन लोकक हुनक पाप सँ उद्धार करताह। हमरा लोकनि एहि बातक देखै छी मत्ती रचित सुसमाचार तकर 1 अध्याय के पद 21 में। जँ अहाँक लग पवित्र पोथी बाइबिल अछि तहन अहाँ एहि बातक ओहिठाम देख सकलहुँ हेँ। एतद अहाँ देख सकैत छी जे यहोशू के नाम व्यवहारिक रूपे महायाजकक दिस इशारा करैत अछि आ इसरायलक तस्वीरक देखा रहल अछि जे होम बलि अछि ओ तऽ पवित्र महापुरोहितक ऊंच देश अछि। परमेश्वरक स्वर्गदूतक सन्मुख में ठाढ़ भेल ई स्वर्गदूत प्रभु यीशु मसीह थिकाह, अर्थात ई स्वर्गदूत प्रभु यीशु मसीह छथि आर ई हुनक देह धारणा के पूर्वक स्वरूप छनि, जेनाकि हमरा सब एहि संबंध में पछला अध्याय के अध्ययन में देखने छलहुँ हेँ। आर शैतान हुनक दहिना दिस में ठाढ़ छथि। ई बात तऽ बड साफ अछि कि जे जँ जकरिया यहोशू के देखलाह तो निश्चित रूपेण शैतान के सेहो देखलनि, जकर अर्थ निकसैत अछि जे शैतान वास्तविक में होइत छथि आर ओ एकटा व्यक्तित्व रूपे अछि, व्यक्तित्व रूप में हुनका बनावल गेल छनि। हमरा सभक समकालीन संस्कृति में ई देखावल गेल अछि जे शैतानक प्रतिपक्ष में एकटा जागृति आबि गेल अछि और ओकर नाम मसीह भूमि सँ अछि लगभग हटा देवल गेल अछि। ई पछला 50 वर्षक संदर्भ अछि। ओ सब हुनका विषय में बिसरा देने छथि। ओ सब ई सोचैत छथि जे हुनका विषय में चर्चा करबाक कोनो आवश्यकता नहि थिक, ओ गायब भऽ जेताह, मुदा ओ परायल नहि छथि। ओ तऽ एहि अर्थ में अखनो काज कऽ रहल छथि। वर्तमान में अलौकिक बात सँ लोकक मनक घुरा फिरा कऽ एम्हर उम्हर कऽ दैत छथि। ओ शैतान अखनो विद्यमान छथि। शैतानी शक्ति के विषय में बेसी सचेत रहबाक जरूरत अछि। ओ प्रभु परमेश्वर आर यीशु के विषय में बेसी शैतानक विषय में सोचैत छथि, किएक तऽ बहुत लोग आजुक दिन में संसार में एहन छथिन जे प्रभु यीशु मसीह के विषय में कम आ शैतानक विषय में बेसी सोचैत छथि, जे एकटा प्रतिकूल प्रभाव जिंदगी में लऽ अनैत अछि। पवित्र बाइबिल हमरा सभक कहैत अछि जे आर वर्तमान सोच विचार एहि बातक मांग करैत अछि जे बुराईक उजागर करबाक अछि और ई बात एक मनुखक द्वारा प्रस्तुत कयल जाइत अछि। एतद बहुत लोक शैतानक आराधनाक दिस सेहो घुर गेल छथि। तर्क ई दैत छथि जे जँ बुराईक बड़ाई अर्थात जँ बुराईक बड़ाई कयल जायत तऽ नीक बातक बड़ाई सेहो कयल जेतैक। ध्यान दियौक कि जँ केओ बुराई के बड़ाई करैत छथि तऽ निश्चित रूपेण जे मनुख बुराई के बड़ाई कऽ सकैत छथि ओ अच्छाई के बड़ाई सेहो करतथि, किएक तऽ लोग एहि तरहक तर्क दऽ कऽ मनुखक मनक एम्हर उम्हर कऽ दैत छथि आ ई तर्क शैताने के दिस सँ मनुखक मन में आबैत छनि। परमेश्वर तऽ नीक छथि। परमेश्वर प्रभु यीशु मसीह के व्यक्तित्व में अंतिम उत्तर में होताह। हुनका सभक लेल जे सब उत्तरक खोजबीन कऽ रहल छथि आर बीमार संसारक अंतिम उत्तर वएह छथिन, अर्थात प्रभु यीशु मसीह। समस्त समस्याक समाधान स्वयं प्रभु यीशु मसीह अहाँक सन्मुख में विद्यमान छथि। हुनक विरोध करबाक लेल वास्तविकता तऽ यह अछि जे शैतान यहोशूक दहिना दिस में ठाढ़ छथि। एकर अर्थ तऽ ई लगावल जा सकै छै जे ओ पक्ष में बाजि चुकल छथि वा ठाढ़ छथि कि विरोध करबाक लेल, मुदा ई तऽ सत्य अछि जे ओ दोख लगेबाक लेल ठाढ़ भेल छथि। ई शैतानक काज करबाक एकटा अलगे तरीका छनि। पवित्र पोथी हमरा सभक कहैत अछि जे अहाँक और हमरा एकटा अर्थ व्यक्त करबाक अछि, अर्थात अहाँक वा हमरा सभक लेल एकटा अधिवक्ता के जरूरत अछि जे परमेश्वरक लग जाकऽ हमरा सभक विषय में बताबैत। हमरा सभक एकटा अधिवक्ताक आवश्यकता छैक, किएक तऽ पिता परमेश्वरक दरबार में जे हमरा सभक बातक लऽ जायत, किएक तऽ दुश्मन जे हमरा सभक ऊपर दोख लगा रहल छथि तकर जाकऽ ओतऽ उत्तर देत। प्रकाशनक पोथी तकर 12 अध्याय के 10 पद में हमरा लोकनि एहि बातक देखैत छी जे ओहिठाम बतायल गेल अछि। आ पुनः हम स्वर्ग में सँ ई पैघ शब्द आबैत सुनलहुँ हेँ, अब हमर परमेश्वर उद्धार आर सामर्थ्य आर राज आर हुनक मसीहक अधिकार प्रकट भेल अछि, किएक तऽ हमर भाय सब पर दोख लगाबयवला जे राति दिन हमर परमेश्वरक सन्मुख में हुनका ऊपर दोख लगावल गेल छलाह खसा देवल गेल छथि। एहि बातक हमरा लोकनि प्रकाशनक पोथी तकर 12 अध्याय के 10 पद में देखैत छी। हुनका भायक ऊपर दोख लगाबयवला कहल जाइत छनि। ओ तऽ दोख प्रभु परमेश्वरक सन्मुख में भेल वा आबैत छल। ओहि रीति सँ यैह कहैत अछि जे प्रभुक एकटा महान दास कहैत छथि जे ओ अर्थ अर्थात शैतानक आजुक दिन हमरा सब दोख लगा रहल छी, जाहि दिन सँ हम प्रभुक दस के गेलहुँ हेँ। हमरा ऊपर भरोसा रखबाक जरूरत अछि, किएक तऽ प्रभु कहलनि कि जे केओ हमरा ऊपर भरोसा राखतैत ओ कहियो लज्जित नहि होइता आर हुनक मुख कहियो कार्य नहि होइतनि आर हुनक धोखा जे देववला छथि हुनका ऊपर विश्वास नहि करबाक अछि। ओ धोखा देववला आर केओ नहि, ओ शैतान छथि। ओ बहुत रीति सँ बहुत प्रकार सँ मनुख के धोखा दऽ दैत छथि। ओ कहैत छथि कि जहन हम बैंक में काज करैत छलहुँ हेँ आर हमर उम्र बड कम छल तहने ओहि काल में संसारक बड़का भीड़ में परमेश्वरक वचनक अध्ययन आर सेवा के विषय में सोचऽ लागल छलहुँ हेँ। प्रभुक मोहनदास अपन अभिव्यक्ति में एहि बातक बाजै छथि। आ जहन परमेश्वर हमरा बचौलथि आ तहन परमेश्वर हमरा अपन सेवाक लेल बचा रहल छलाह आ तहन हम एहि बातक घोषणा बैंक में कयलहुँ हेँ, तकरा बाद बहुत लोक हमर दुश्मन भऽ गेलखिन। किएक अहाँ अतेक कम उम्र में एहि बातक निर्णय लेलहुँ हेँ? अतेक सुन्दर नौकरी जे अहाँक बैंक में अछि तकरा किएक त्याग पत्र अहाँ दऽ रहल छी? अहाँ एहि बातक पीड़ाक नहि बुझि सकैत छी जे ई पीड़ा कतेक महग छल। सोचै छी जे ई शैतानक बड व्यस्त दिन होइत। ओ परमेश्वरक सन्मुख में हमरा ऊपर जरूर दोख लगेने होइत कि हिनका सँ ई काज नहि हेतनि, अहाँ किएक हिनका अपन सेवार्थ चुनि रहलहुँ हेँ? दोख लगाबैत होइत, अहाँ तऽ सेवा में जाकऽ मूर्खतापूर्ण काज कऽ रहल छी। हमरा लोक ओहिठाम बैंक में बजलथि। प्रभुक एकटा महान दास बाजैत छथि, ई हमर अभिव्यक्ति नहि थिक। ई आदमी तऽ एहि परिप्रेक्ष्य में समस्त लोकक जानैत छथि आ जे केओ सेवा में जा रहल छथि हुनका लेल ई बड पैघ बात अछि। आर शैतान यहोशूक दहिना दिस में ठाढ़ छलाह जाहि सँ ओ हुनक विरोध कऽ पाबैत आ हुनका ऊपर दोख लगा सकैत। ओ शायद परमेश्वर सँ बाजि रहल छलाह, अहाँ कोना कऽ एहि आदमीक संगे आगाँ कथा कऽ सकैत छी? ओ तऽ बड सुस्त छथि आ शैतान तऽ इजरायली राष्ट्रक ऊपर सेहो दोख लगाबैत छथि। ओ वास्तव में ओहिठामक निवासी के विरोधी छथि। आ जँ अहाँ जानि गेलहुँ हेँ तहन अहाँ एहि बातक एहि समूहक दृष्टिकोण सँ देख सकैत छी जे अगुआक विषय में आगाँ गप करैत अछि। नीक बा उचित गप अछि जे एहि समूहक अगुआ स्वयं शैतान छथि। आब जे हुए हमरा सभक एकटा अधिवक्ताक आवश्यकता अछि जे पिताक दहिना कांत में विराजमान रहैत छथि। यूहन्ना विश्वासी के लिखैत छथि वा बाजि रहल छथि, पहिल यूहन्नाक पोथी तकर 2 अध्याय तकर 1 पद में अहाँ एहि बातक देख सकलहुँ हैं। एहिठाम बताल गेल अछि, हे हमर धियापुता, हम एहि बातक अहाँक एहि द्वारे लिखैत छी जे अहाँ पाप नहि करब, आ जौ केओ पापक रोकि तऽ पिताक लग में हमर एकटा सहायक छथि, अर्थात धर्मी यीशु मसीह। पहिल यूहन्नाक पोथी तकर 2 अध्याय तकर 1 पद में हमरा लोकनि एहि बातक देख रहलहुँ हैं। आर प्रभु यीशु मसीह प्रभु के स्वर्गदूत थिकाह, और हुनका आगाँ यहोशू महायाचक अछि, अर्थात महायाचक ठाढ़ छथि। यह जकरियाक दर्शन रहे। अब हमरा सब आगाँ तेसर पदक देखब जे हुनक दर्शनक और बेसी मजबूत कऽ दैत अछि। आ तन यहोशू शैतान से बाजलथि, हे शैतान, यहोवा अहाँक घुड़कैक, यहोवा जे यरूशलेमक अपना लैत छथि वएह अहाँक घुड़कैत कि आगि सँ निकसल लुत्तीक जकाँ नहि अछि। जकरियाक पोथी 3 अध्याय तकर 2 पद में हमरा लोकनि एहि बातक देखैत छी। परमेश्वर हुनका सभक डांटलनि। ओ बड़ विनम्र तरीका छल। हमर अस्त्रक मुताबिक हम तऽ एहि बेसी कड़क जकाँ हुनका बाजि सकैत छलियनि, मुदा हुनका ऊपर विश्वास करबाक जरूरत नहि अछि, किएक तऽ पवित्र पोथी बाइबिल में लिखल गेल अछि कि जे केओ हमर आदर करैत छथि हम हुनक आदर करैत छियनि। किएक तऽ पिता परमेश्वर मनुख जाति के एहि परिप्रेक्ष्य में बनौने छथि कि ओ हुनक आदर करैत। परमेश्वर हुनका सब गोटेक बनौने छथि। एतऽ हमरा लोकनि देखैत छी कि लूसीफर जे भोरक ताराक रूप में भिनसरक पुतक रूप में उपस्थित छथि पवित्र पोथी बाइबिल में, हुनका परमेश्वर स्वयं बनौने छलनि, मुदा जहन ओ हुनक आज्ञाक नहि मानलनि तहन ओ शैतान भऽ गेलाह। यशायाक पोथी तकर 14 अध्याय आ तकर 12 पद में हमरा लोकनि एहि बातक देखैत छी, एहि बातक पढ़ैत छी, एहि बातक सत्यापित करैत छी। यशायाक पोथी तकर 14 अध्याय के 12 पद के अहूँ देख सकलहुँ हैं। हे भिनसरक चमकऽ वाला तारा, अहाँ कोना के सरंग पर सँ खसि पड़लहुँ हैं। अहाँ जे जाति जाति के ठहरा दैत छी, अर्थात हरा दैत छलहुँ हैं, अहाँ अब कोना के कटि कऽ भूमि पर खसावल गेल छी। एहि बातक हमरा लोकनि यशायाक पोथी 14 अध्याय के 12 पद में देख रहलहुँ हैं। ओ शायद सर्वोच्च सृष्टि छलाह जे ओ बनौने रहथि, अर्थात परमेश्वर बनौने छलखिन। तकरा बाद हुनका में पाप पावल गेलनि। ओ कोन तरहक पाप छल? ध्यान दियौ, हुनका में तहन पाप पावल गेलनि। ओ पाप कोन तरहक पाप छल? व्यभिचार आर चोरी की पाप छल? नहि, ई तऽ नहि छल हुनका में, मुदा हाँ, घमंड वाला पाप हुनका में आबि गेल रहनि। ध्यान दियौ, घमंड वाला पाप हुनका में अर्थात लूसीफर में आबि गेल रहनि, जिनका भोरक तारा कहल गेल छनि। हुनका लग में तऽ आजाद इच्छा रहनि आर ओहि इच्छा के परमेश्वरक इच्छा के प्रतिकूल में ठहरा देलनि। हमर मित्रवर, ओ पाप छल। आ हमरा सब गोटे के बुझबाक अछि कि जहन घमंड वाला पाप केकरो भऽ जाइत छनि तऽ परमेश्वर हुनक घमंड के तोड़ि दैत छथिन। घमंड परमेश्वर के बिल्कुल कतई कतौ पसंद नहि छनि। ध्यान राखबैक, घमंड ओ कोनो बातक लेल किएक नहि होइक। यशायाक पोथी तकर 3 अध्याय के 6 पद में हमरा लोकनि एहि बातक देखैत छी, किएक तऽ एहि संसार में बहुत तरह के लोक छथि। हमरा सब केओ भेड़ाक जकाँ भेड़क गेल छलहुँ हैं, हमरा में सँ सब केओ अपन अपन बाट धैलाह, आर यहोवा हमरा सभक अधर्मक बोझा हुनके ऊपर लादि देलनि। एहि बातक हमरा लोकनि 53 अध्याय के 6 पद में देखैत छी। पोथीक नाम भेल यशाया। हमरा लोकनि देखैत छी कि हमरा सब केओ भेड़ाक जकाँ भटक गेल छलहुँ हैं, हमरा सब में सँ सब केओ अपन अपन बाट धऽ नेने छलहुँ हैं, आर यहोवा हमरा सभक अधर्मक बोझा का हुनके ऊपर लादि देलनि। विशेष प्रकारक पापक जेना कि भेल हत्या, चोरी, झूठ बजनाइ, व्यभिचार, ई सबटा बात एहि शीर्षकक अंदर में आबि जाइत अछि, जे शीर्षक अछि अपन अपन बाट दऽ कऽ मनुख मात्र चलनाइ आरम्भ कऽ देलनि। आजुक दिन में यह भऽ रहल अछि, हमरा सब गोटे अपन अपन बाट धऽ कऽ चलैत छी आ परमेश्वरक इच्छा के अपन जिंदगी में पूरा नहि हुअ दैत छी। आ मुदा जहन कोनो काज नहि होइत अछि तऽ दोख बहुत मजबूती के साथ परमेश्वरक ऊपर लगाबैत छी कि परमेश्वर नहि छथि, आ जँ छथि तऽ ओ हमरा लेल किछु नहि कऽ रहल छथि। एतऽ धरि जे परमेश्वर यरूशलेमक डाँट देलनि, अर्थात परमेश्वर यरूशलेम के चुनलनि, हुनका बनौलनि आ इसराइली प्रजा के अपन प्रजा कहलनि। एहिके बादो हुनका सब परमेश्वरक प्रतिपक्ष में पाप कयलथि, एतद ओ सब दासत्व में गेल छलाह। मुदा यरूशलेमक हिसाब किताब होइत जे इसराइली राष्ट्र के राजधानी अछि, कि ई आगिक लुत्तीक जकाँ नहि लागैत अछि? लागैत अछि जे नबूकदनेस्सरक आक्रमणक बाद यरूशलेम पुनः कहियो नहि बसावल जेतैक। ओ तऽ यरूशलेमक पूर्णतः बर्बाद कऽ देने छलाह आर ओ एहि बातक एहिठाम बतौने छथि। ओ सब लगभग 70 बरख धरि, अर्थात 70 बरख धरि, आ तकरा बाद ओहि खंडहर सँ पुनः नगरीक निर्माण कयल गेल आ ओ जे आगिक जरैत लुत्थीक जकाँ भऽ गेल रहैक। आ हमरा सब पद 3 में एहि बातक देखब कि जे नगर पूर्णतः एम्हर उम्हर कऽ देवल गेल छलैक, नष्ट कऽ देवल गेल छलैक। नबूकदनेस्सरक काल में ओहि नगरी के पुनः परमेश्वर बसौलथि। जकरियाक पोथी तकर 3 अध्याय के 3 पद एहि बातक कहैत अछि। ओहि काल में यहोशू त दूतक सन्मुख में मैला वस्त्र पहिरने ठाढ़ छलाह। ध्यान दियौक, ओहि काल में यहोशू त दूतक सन्मुख में मैला वस्त्र पहिर कऽ ठाढ़ छलाह। यहोशू के दर्शन जे महायाजक छलाह ओ तऽ मनुखक लेल छल। हमरा सब सीखब जे ई दर्शन बड़ मुश्किल प्रश्नक उत्तर दैत अछि। यह तऽ समस्या अछि। अखन धरि हमरा सब सिखलहुँ हें जे परमेश्वर इसराइली के पुनः हुनक राष्ट्र में जौर कऽ देतनि आ घुरा कऽ लऽ अनतनि आर ओ स्वयं हुनका सभक मध्य में रहताह। ओ सब हुनक अपन आदमी के रूप में जौर कयल जेताह। मुदा ई बात अखन धरि नहि भेल अछि। मुदा ओ कहैत छथि कि जे ओ ई करऽ जा रहल छथि, ओ हुनका सभक ओहि भूमि पर आशीष देताह, एहिमे संदेह नहि। अर्थात ई भविष्यवाणी अछि, भविष्य में पूरा होमयवला बात अछि। परमेश्वर एहि बातक कोना करताह जहन लोक सब हुनका सँ बड दूर रहैत छथि। जकरियाक काल में ओ सब परमेश्वर सँ बड दूर भऽ गेल छलाह और पाप में जिंदगी बिताबैत छलाह। आजुक युग में यह बात सत्य अछि। ओ कोना कऽ कहियो पवित्र भऽ सकैत छथि वा पवित्र भूमि भऽ सकैत अछि जहन कि पापी सब एहिमे रहता। हम सोचैत छी जे ई व्याख्यान एहि सम्बन्ध के, एहि समस्या के आर बेसी स्पष्ट कऽ दैत अछि। जेना जेना आगाँ हमरा सब दर्शनक विषय में अध्ययन करब, आब यहोशू एकटा राष्ट्रक प्रतिनिधित्व करैत छथि आ जहन हमरा सब पढ़ैत छी, हमरा सब पाबै छी जे बड खराब वस्त्रक पहिर कऽ, अर्थात मैला वस्त्र पहिर कऽ ओ एहिठाम ठाढ़ छलाह, अर्थात स्वर्गदूतक सन्मुख में। आ जँ हम महापुरोहितक सम्बन्ध में एहि बातक अध्ययन करब तऽ पायब जे ओ सब तऽ बड साफ सुथरा वस्त्र पहिरैत छलाह आ जँ पहिरताह तऽ हुनका परमेश्वरक सेवा करऽ देवल जेतनि। मुदा एहि काल में तऽ यहोशू सही में महायाजक छलाह, मुदा एहि दर्शन में ओ राष्ट्रक प्रतिनिधित्व सेहो कऽ रहल छथि। यहोशू एकटा व्यक्ति छलाह, ओ खास व्यक्ति नहि रहैत। एहिके बादो ओ परमेश्वरक महायाजक छथि। हुनका विषय में गंदा आर सुस्त कहल गेल छनि। ओ हुनक व्यक्तित्वक सम्बन्ध में सत भऽ सकैछ, हम नहि जानै छी जे, मुदा हम तऽ ई जानै छी जे महापुरोहित सर्वदा इसराइली राष्ट्र के प्रतिनिधित्व करैत अछि। किएक तऽ हमरा लोकनि एहि बातक इतिहासक पोथी में वा पंच ग्रंथ के पोथी में देखैत छी। एहि बातक अभिव्यक्ति ओहिठाम भेटैत अछि। महापुरोहित परम पवित्र स्थान में इसराइली के संपूर्ण राष्ट्रक लेल जाइत छलखिन आ ठीक एहि बाट दऽ कऽ प्रभु यीशु मसीह हमरा सभक महायाजक थिकाह। ओ समस्त विश्वासीक लेल एकटा संयुक्त देही छथि, अर्थात कलीसियाक एकटा संपूर्ण देही छथि। ओ हमरा सभक लेल परमेश्वरक आगाँ मे उपस्थित होइत छथि। यहोशूक दर्शन जकरियाक दसो दर्शनक बड स्पष्ट कऽ दैत अछि आर एहिठाम भविष्यवाणी ई इसराइली राष्ट्रक प्रतीक मे बतावल जाइत अछि। परमेश्वर इसराइली राष्ट्रक बचेबाक लेल तैयार छथि। ई इसराइल छोटटा अवरोधक साथ छोड़ि देलनि। एतद हमरा लोकनि एहि बातक एहिठाम देखैत छी। आब आजुक अध्ययन हम एहिठाम समाप्त करब, किएक तऽ अहाँसँ विदा होइके हमर बेरा भऽ रहल अछि। हमरा विदा दिअ। दोसर दिन दोसर कार्यक्रममे पुनः अहाँसँ भेंट हैत। यीशुक नेह अहाँक जिंदगीमे बनल रहेक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।